लड़का वाला जखन बारात लऽ कऽ लड़की वाला के द्वार पर जाइ छथिन तऽ ओ भूलि जाइ छथिन जे हम दहेज लऽ कऽ आयल छी। लड़की वाला कुरमुरायल हेबे करता, मौका तकैत हेता, आ लड़का वाला गलती कऽ बैठे छथिन। लड़की वाला से महान बने के चक्कर में लड़की वाला के कोनो एहन मौका दऽ दै छनि, आ फेर तऽ भाई लड़की वाला के मौका मिलते देखते छियै बाराती सबके पराहि लागि जाइए, कलमे गाछिए बाड़िए झाड़िए पराहि एहि तरहसँ लगै छनि कि जान बचत कि नहि बचत। ताहि दुआरे कहै छी हमेशा लड़कीवलाके महानता लड़कावलासँ ज्यादा छनि। जखन राजा दशरथ जी भगवान रामचंद्र जीके बारात लऽ कऽ जनक जीके द्वार पर गेलखिन ने, तऽ जनक जीके पैर पर गिर पड़लखिन राजा दशरथ जी। तऽ जनक जी कहलखिन महाराज ई की कऽ रहल छी अहाँ, हमरा महापाप लागत। तऽ राजा दशरथ जी कहलखिन नहि महाराज, अहाँके पाप नहि लागत, अहाँ महान छी, अहाँ बेटी दान कऽ रहल छी, कन्या दान कऽ रहल छी, अहाँसँ बढ़िकऽ कोइ नहि। तऽ ई होइ छनि बेटीवलाके हैसियत।